ना रहबै सैया माटी के घर में, पका पिटबाई दबल मुआ, पका पिटबाई दबल मुआ पटना शहर में, पका पिटबाई दबल मुआ। आब हम जे छै अपना घर वाला के कहबै जे हमरा आब नहि नीक लगैया आ ई माटि वाला घर में। पक्का लोक जे छै से लोक दिल्ली बम्बई कहाँ ने पिटा कऽ आ नीकसँ जे छै से रहै छै, तऽ नहि पर दिल्ली बम्बई तऽ आब पटने शहरमे कहबै अपना सएहके जे पक्का पिटा लिअ, ओहिमे जे छै से ए सी कूलर फ्रिज बढ़िआँसँ लगा कऽ आ सोफा लगा कऽ एकदम बैठबै, आ ओहोसँ हेतै तऽ बड़का L E D T V देखबै लगा देबै। देखै छियै हमरा सहेली सबके जे बियाह भेलै हँ से मुम्बई दिल्लीमे रहै छै आ बड्ड नीकसँ जे छै से रहै छै, लेकिन हमर केहन नसीब जरि गेलै, ई माटिवला घरमे बियाह भऽ गेलै आ से हमरा एहिमे करम कूटा पड़ैया। लेकिन ई सब हुआ नहि देबै। अपने जे छै हमर घरवला आबै छै ओकरा कहबै जे हम नहि रहबै, हमरा चलू। आब हम दाइ गे दाइ कते अथी कऽ दै छी। भौजी, ये भौजी, देख महारानी आबि गेलै हन भौजी भौजी करैत। आँय, आब बर्तन बास जे पड़ल छै से के मजतै? हूँ, एते बेर के जे अहाँ एलियै हन, की करै छलियै? पढ़ाइ करै छियै कि गढ़ाइ करि रहल छी? एना किया बजै छियै? हम किया की एना बाजै? बजै छियै? हमर धुआं नहि सोहाइया? है। जखने अंगना मे आबै छी तखने अहाँ किताब पढ़ऽ लगै छी कथी कथी के। बज्जर खसै एहन बात हमरा अहाँ किया बाजै छी? अहाँके धुआं जे छै से हमरा किया अथी लगतै? बज्जर खसत अहाँके बाप के, अहाँके कुल खानदान के। हमरा लगन अहाँ नहि बाजू। एहन बात बजै छियै? ससुर होत अहाँके आ हमर खानदान के किया बज्जर खसतै? हमर खानदान अहाँके के होत? के होत? के होत हमर खानदान? हमर के अहाँके? हैत? चूल्ही में लागो ससुर आ भैंसुर हम नहि बुझै छियै। जाउ, सबटा सबटा काम हमरे करऽ हमरा पड़ैया। भात हमरा लगै भात छै हमरा भात खाय लए दिअ तऽ। भात? हँ। आहा हा, भात दालि तरुआ तरकारी भुजुआ सबटा अहाँके बने कऽ देलहुँ हन आ खा लिअ भरि थारी परसि। कमानी ने धरानी आ सगर बेगरानी, भोरे से उठि कऽ सब काम कऽ कऽ गेल रहियै, जहाँ एलियै हन अखन खाय लए आइये, बनि रहल छी। हम पढ़ल छियै कि हम घर के काम करियै? हम की करियै? आँय, और अहाँ जे घर में रहै छी तऽ अहाँ नहि काम कर सकै छियै? अहाँ की करबै? आइये तऽ अहाँ पढ़ै लए जाउ, आ हम नौकरनी छियै घरके? आँय, जे हम दोसरके कऽ कऽ दऊ आ खाय लए? हमरा बुते नहि होत, बनाउ आ खाउ। घर के पुतहु छी तऽ अहाँ बुते नहि होत? मतलब कथी? घर के पुतहु छियै, बना सोना के सबके देबै खाय पियै तऽ कथी करबै? यानी पुतहु छी तऽ हम नौकरनी छी, अहाँ बेटी छियै तऽ अहाँ नहि सबटा काम करि सकै छियै की? के कहैया अहाँके नौकरनी? के कहैया नौकरनी? आये भौजाइ छियै तऽ ननद कतबो करनी कर सकै छियै। नौकरनी जगती ने की जने से आबै तऽ हुकुम चला रहल छियै। ननद छियै तऽ ननद नहि रहू, हरदम खाय लए दिअ। हे, हमर कपड़ा जे छै से धो देलियै? हमरा जे छै से कतौ से लेन तऽ हमरा ढील देखो बज्जर खसा देबै। हमरा बुते नहि किछो होय वाला यऽ। अपन व्यवस्था अहाँ करू, अपन सम्हारू बाप बेटी। केहन भऽ गेली, कनिको बोलीमे लस्सी नहि यऽ, केहन भऽ गेली? आँय, हरदम एहने खाली अथी चिकन बात रहैया, काहे सन के उगल ज्यादा अथी करबै तऽ आबऽ दियौ। आइ हमर से के हम सबटा बात हम कहबै। हमरा जे छै से ने ततेक बजै हमरा छै। हमरा बड़ बड़ बात कहैत रहैया। हाँ हाँ, कहबै। किया कहबै हमर भैया के कि हमरा बहन उठा के बड बेर मारलक अहाँके बहिन? कहबै। कहबै ने तऽ की? आँय, हम कोनो झूठ बाजि रहल छियै? नहि नहि, अहाँ तऽ बड़ चाची सत्ती यै। छी से, बड़ सत्ती छी। की भेल से कानै छी से? आँय? किया ने कानब? बहिन के अहाँ जे छै से सिखा पढ़ा के जाइ छियै आ तकर बाद हमरा अहाँ गंजन कराबै छी। आब हमरा नहि बात करू ने हमरा से, आब जे छै से हमरा अहाँ टोकू रहू बहिने लऽ कऽ। की भेल से? की नहि भेल, की नहि भेल? हम सब बात अहाँके अगर हमर बात पतिएबै तऽ कहै छी हमरा जेने से आबै छी तेने से हमरा टून करिते रहिए। दूगो बात हमरा भाय बाप के गारि दैया। हमर कोनो साउस छै जेना हमरा गारि फज्जत देतै? भौजी। अहाँ गारि दै छियै? नहीं हो भैया, हम किया भौजी के गारि पढ़बै? किया भौजी के गारि तोरा पढ़बै? तऽ मोने पे पाती पाती हम दागि दियौ तोरा। केहन बात कर छौ? केहन के मुंह लगा लै छी से? जते बात कर सब बात झूठ है, सब बात झूठ है। नहि कोनो अगर काम झूठ धाम करै छी, नहि किछो। सुनू, झूठ छै तऽ अगर हमर बात मानबै तऽ मानू, नहि तऽ हम चलि जायब नैहरा। मानबै ने हमर बात? हँ, अहाँके बात हम मानबै। तनिको शरम नहि लगे है? झूठ मूठ के बात कहै छी ओकरा। चुप गे धछिया, तो आसने बात करै छै, अपना सैह से बात करै छै तऽ सैह बोमे तू की करै छी? अहाँके से हमर भाय नहि है? नहि छौ। नहि हमर भाय। सुनू ने, कहलहुँ कि बाबूजी के कहबै कि जे अलग कऽ देला, हम आब जर में नहीं रहम, नहीं तऽ करैत करैत हम मरि जायब। जब अहाँके जे छै कमाइ खायवला भेल तखन वएह जे छै से साफ हम कहै छै कि खायके अखन अथी हम चलि जायब चचरी पर। हे, सुन ले हमर बात कान खोल कऽ, ई भिन भिनाज वाला बात हम बाबू के किनो नहीं करऽ देबै आ नहीं करऽ देब भिन भिनाज हम। हम करवा लेबै भिन भराव। चुप तू। चुपा की? बहुए लगा चुप तू हुआ बहु सबसे बड़ा जे छै कहै बहु से तू करै छा हैं सब कोई सब कुछ तोहर दुनिया में बहुया ह तोरा तऽ मिलजुल के रहबाक चाही तो हम कथी करत मारि लगबै कथी के हल्ला भऽ रहल है कथी के हल्ला आय देखो ना बाबू भौजी केना करे ह भौजी केना करे देख की भेलै से देखो देखो नौटंकी बाज एक नंबर के है एक नंबर के नौटंकी बाज है। जखनते घर में आबै छी तखनते भाई नाकर नुकर करे लगै है बाबूजी हम ने नाकर नुकर करे छथि करे छथिन ई करे छथिन हिनकर बेटी करे छथि अगर यह रहे त बेटा के किया बियाह केलखिन आ बियाह क के आनि क हमरा एते थूका फजते हमरा नहीं बर्दाश्त हाय होइया हाय बर्दाश्त हम कथी करै छी हमर बेटी कथी बिगाड़े कथी मोन बढ़ल छै पढ़ के हम हाय एलियै तोरा कथी मन बढ़ल है तऽ मोन नहि बढ़ छै बाबूजी आ तू काम धाम नहि करै छै घरमे खाली काम नहि खेत करै अथी छियै। करतै फुटा दे अरे बेटी जाती है कल बेटी जाती तोरा काम कर तऽ काम नहि करतै काम धंधा कर जब तक घरमे रहतै तऽ करैए पड़तै काम अरे कथी छियै रे अच्छा, नौकरानी पहिले कथी? बेटी हिनकर हमर नहि बेटी नौकरानी तोरा सके हँ, तऽ बनैए पड़तै जब तक रहतै घरमे नहीं फेर देख। हिनकर बेटी नौकर ना नहीं छन हम नौकर नहीं छियै हमर बाप हिनका हाथे बेच देलकन हन ते नेकम हिनकर करबेन आ हिनकर बेटी के करबेन ई ने बर्दाश्त बाबूजी जे हेतन से हेतन हमरा भीन कऽ देथी देखो देखो फेर से ई भिन वाला बात नहीं बज सकै छी सहिए भिन वाला बात नहीं बज सहिए सकै छी नहीं तऽ डेली रगड़ है ए कथी के भिन वाला बखरा कऽ दियो रे आय चार गो भैयारी छै से चारू का अलग अलग कऽ दियौ तू अरे अपन छोड़ दुनिया में एगो हमर एकलौता छै बेटा आ तकर बाद तू हमरा कहै छै भिन भकरा कऽ देले बाबूजी। अरे कथी पर कऽ दियो रे? बाबूजी हेतै जे है हमरा नैहरा के सामान सब देल छै से लऽ कऽ अपन एहि घर में हमरा अरे तू दुनू श्याम तू दुनू भिन भक भिन भऽ जेबै आय, हम दुनू बाप बेटी कतऽ जाबे बथानी कतऽ जा दादी पर अपन हो बथानी बुढ़ारी में हम बन बथानी पर जाओ हाँ घर अंगना में हम देखो सुनथिन ओते जे रुपैआ दहेज लेलखिन तऽ सबटा जे छै से लऽ कऽ बैंक बैलेंस केलखिन ओ सब नहि हम हुआ देबै आ बेटी के अभी घर बेच कऽ हम सब सुनलियन जे घरारी बेच कऽ बेटी के बियाह कर अरे तू ई हम नहीं नहि हुआ देबै हाँ आय बेसी बाजू नहीं हमरा बेटी के निके निके बियाह शादी हो दियौ तकर बाद अहाँ दुनू श्याम के जे रात मन में हैत से बात कहब ई तऽ हम ओकर आइ बाद- नहीं बाबूजी उ सब नहीं ई हुआ नहि देबै बज्जर हम खसा देबै आ जे कोई आबो तऽ कोई गाँव वाला कोई आबो तऽ कहला तकरा हम जी पकड़ कऽ काटि लै छियै फेर फेर गौवा के ना है अहाँ गाड़ि ये दऽ भौजी। सकै छी। गौवा के गाड़ि अहाँ नहि दुनू दऽ सकै सुनर हमही बोल छियै दुनू पर हमही छी बोझ भागे हमरा तू यहाँ बोझ छै आँय, कथी के पर बोझ एगो छी? मौगी कथी होय है के कि रहियै हम? घर हम इहो बात सुनलियन जे घर घरारी बेच कऽ कहानी बेटी के बियाह करतै ई तऽ हुआ नहि देबै हाँ, तऽ करतै, करबै नहि नहि करतै, बाबू नहि करबै नहि हुआ तऽ बहु ककरो नहि ई जवान का नहीं देते हमरा बेटी के बियाह में पैसा तो हम बेटी के बियाह नहीं करब हाय घर घरारी अपन बेच के बियाह करब तऽ नकदी वाला रखने छै बैंक में से की हेतै हाय कथी ने कोन कथी नहि, कते कोन नकदी नकदी देने रौ? छी? कोन नकदी रौ नकदी नहि देने छलै 2 लाख पाँच लाख रुपैआ के ढेका हमर में बाप से जे दलकै से खर्चा रखने केलियो छथिन। तोरा बियाह में कथी खर्चा केलखिन बाबू बेटा जन्मेलखिन तऽ खर्चा केलखिन चुपचाप जे छै से बेटी के लऽ के जाथिन ना बथानी पर रहथिन लेकिन अंगना नहि टपै के छनि जाथिन जाथिन चुपचाप जो गे बच्चा ये भौजी जो जो भाग चुपचाप जो जो जल्दी कहै छै श्याम के राजी तऽ की करतै पाजी भाग भाग अथी हो। आउ हौ दैबा हौ दैबा हौ कोन दिन देखे दुआरे तू हमरा जिंदा रह देला कोन दिन देखे दुआरे अगर जानता हूँ जे एहन पुतहुआ घर में अइते तो हम अपना बेटे के नहीं बियाह करता अपना बेटे के नहीं बियाह करता हूँ बाबू हमरे लग थोड़ा सा परेशान करे ना हमरे लग बात कहे ना नहीं हम भैया भौजी खातिर तोरा खातिर बोझ बन गेल छिया बोझ बन गेल छिया अरे कोनो बोझ नहीं छै बेटी अखन तोर बाप जिंदा हो ना तू घबराए कतला चाकी घबराए कतला छै अरे चिंता करे के कोई बात नहीं हो तोहर विवाह करबो लेकिन धूमधाम से करबो चाहे हमरा कटोरा लगा भीख किया नहीं मांगे पड़ा गाँव गाँव में नहीं बाबू एहन बात नहीं भीख बाजऽ। दुख मान के तोरा बियाह करबो बढ़िया जगह एहन बात नहीं बाजऽ जे भैया भौजी के मत मारे छियै से छोड़ ना भैया कौन भौजी के भैया भौजी के बात करे चाहे उया भैया भौजी गए जे जवान का मुंह ताके चला ओकर बहु धक्का मार के हमरा घर से बाहर केलक ओकर मुंह छोड़ दे के जा छोड़ ना चिंता नहीं कर अरे एगो एगो औरत हो एखन की घर के संभाले के लिए सब गोटा का मिला के चले आ आ ये एक नंबर का हरा शंख निकला डाक नहीं कहाँ के एक नंबर का डाक निकला अब आहे सब कहियो सब्सक्राइबर बाबू आइयो लोक बेटा के विवाह कथी ला करे कर कि पुतहु घर में जात एक दिन सुख देत आ ई सुख के बदला में देखिए तो कते बड़का दुख दऽ रहल यऽ आँय। जुआन बेटी कुमार यऽ अब ओकर शादी विवाह करब आ ताहि पर हमरा घर से धक्का मारि के बाहर कऽ देलक। एना हेबक चाही, एना किन्नो नहि हेबक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बेटा पुतहु केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जते सम्मिलित परिवार चलै, बढ़िआँ से रहै, कन तरक्की बढ़िआँ से करै, ओते बिखरल परिवार नहि करै तरक्की। ताहि दुआरे जेहन गलती ई सब केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।